गे गाय भैंसी बान्हि कऽ आयल छै कि खुलले है? बाप रे बा, गै दैया गै, सब गोराके प्रणाम करै छी। आगाँ से पाछा धरि जते हमर दियादनी सब बैठल छै, सब दियादनीके कहै छियौ, गे दीदी सब, प्रणाम करै छी। और हमर जे पुतहुआ है, जे हमर बहिन सब है, सब गोराके कहै छियौ, नीमन से यहिना वीडियो देखै जाइ जी है। आ साथे साथे हमर देउर जाउ तऽ भैंसुर, सब गोराके प्रणाम। हाँ, अहाँ सब देखै छियै यूट्यूबमे बहुते रास वीडियो सब। हेलो, देखियौ हमर देउर हँसि हँसि कऽ हाय कहै। यूट्यूबमे बहुते रास वीडियो सब देखै छी। एगो बात है, जेना ये भी आई म्यूजिक, सिका एंटरटेनमेंट, लडुआ कॉमेडी, अनमोल मैथिली, बहुते राशि एहन चैनल है जाहिमे कॉमेडी देखै छी। तहिना अरुण विजया ऑफिशियल एगो यूट्यूब चैनल है, जाहिमे रंग बिरंग के समय समय पर जेहन परिस्थिति देखै छियै आ जेहन गाँव घरमे घटना देखै छियै, ओहि पर गीत रिलीज करै छी। कते गोरा गोदना गीत सुनने छै से हाथ उठबै जाइ जोता। देखियौ, गोदना गीत एगो गीत सुनने हेबै जमे गोरा। जब मतार जिंदा रहै है तऽ बेटाके फुर्सत नहि रहै है दिल्ली बम्बई कमाइमे, आ जखन मरि जाइ है या मरऽवला रहै है तऽ रसगुल्ला लऽ कऽ भेग दिया गई, माय बड़ नीक रसगुल्ला खाइ छलै है, तो खा ले एगो। तऽ रसगुल्ला वाला गीत सेहो सुनने हेबै। तऽ हम सब ओहने ओहने गीत जे छै, एहि बाजी झिझिया गीत सब पूरा रिलीज भेलैया हमरा सबके चैनलसँ। देखियौ, गोदना हमर अहाँके मिथिलाके संस्कार है। कहबिए है, बूढ़ पुरान सब कहै छलैया जे कारी देहमे गहना आ गोर देहमे गोदना, आ गोदना कोई नहीं छीना वाला, गहना छीना वाला जमे गोरा। हमरा यहाँ के देह में जे गोदना नहीं रह तऽ कहे कहने देह शुद्ध नहीं हुई। तऽ सब गोरा से आग्रह करब जे वो वाला गीत छलिए सुनने, एक लाइन सुनबै छी जे हमर सबके गीत रिलीज भेलै से। गोदना जे गोदा अबै है से चाउर दालि कथी कथी लै है। आइ काल्हिके जमाना एलैया, लोग गहनो दान कऽ दै है जे हमरा गोदना दऽ दे। तऽ गोदना वाली के कहै है, हे गे गोद देना गोदना नटिनिया, लिख देना पिया के नाम। गोद देना गोदाना नटिनिया, लिख देना पिया के नाम। आ गोदाना जे गोदाबे नटिनिया, दा देबो झुमका इनाम। गोदाना जे गोदाबे नटिनिया, दा देबो झुमका इनाम। ई अपना सब देखै छियै नटिनिया के गाछी में रहै है सिरकी तानि कऽ बैठल, कते कष्ट कऽ कऽ। ओकरो सबके एगो हाथ के हुनर रहै है जे गोदना ओही से कमा कऽ पेट भरै है। नहि तऽ गोदना में जे नटिनिया गईने है से हमही वो नटिनिया छियै से सुनि ली है। आ रील्स सब पर देखलियै बहुते वायरल भेल। जमे गोरा कहबै कथी कहै, हे गे सिरकी के महल में रहै छी जे सुनरी, हाथाबा के हुनारा से करै छी हम गुजरी। सिरकी के महल में रहै छी गे सुनरी, हाथाबा के हुनारा से करै छी हम गुजरी। गोद देबौ एहन गे गोदाना, लो भाइये जतौ सैया तोहर। गोद देबौ एहन गे गोदाना, लो भाइये जतौ सैया तोहर। आ गोदाना जे गोदाबे नटिनिया, दा देबौ पायल इनाम। गोदाना जे गोदाबे नटिनिया, दा देबौ पायल इनाम। सुनने छियै ना? कनि जोरसँ बाजू। देखियौ, जनकपुरसँ अयली या दीदी, अबती कालमे धरफड़ा गेली। हँ, आइ भरदुतिया छलैया, कहलियै खीर पूरी बना कऽ अपना दियादनी लए लाय नहि लेलियै हुआ, ताहिके लागी मुँह नहि फुलबै जाइ जो, बजै जाइ जो। हँ, भेलै ने गै? मन तऽ करैया जे नीचा उतरि कऽ तोरा सबसँ भेटके। आब कथी कहै छै, सीढ़ियो नहि लागल है। कोन दऽ कऽ एहि दऽ कऽ की कहू, समय साल देखियौ, अबै छी, समय साल एहन भऽ गेल है दीदी। अखनी के जमाना देखै छियै कतऽसँ कतऽ उड़ल जाइ है, ओकर था है पता नहीं। कैला हमर अहाँके समाज अपने हम अहाँ अपना बच्चाके बिगाड़ि रहल छी, सुधारै नहि छी। देखियौ, पहिले जहिया हमरा सबके बियाह दान भेलै तहिया जते गोरा हमर साउस सब छै, काकी सब छी, जमे गोरा के कहै छी बैठल रहू ने, बैठल हम अयबे करै छी, बैठू। सब गोरा के कहै छी ताहि जमानामे दीदी लाठी लऽ कऽ लड़कीके नापै जे बाप मतार कते टाके हमर बेटी है, आ तब जाय लड़काके देख, आ लड़का जे एको गिरह जे कनिका बढ़ि जाय तऽ बियाह भऽ जाय। हमर यहाँके समाज तहिया कते नीमन रहै, एकटा विश्वास रहै बियाह अपना घरवला पर, बूढ़ो बूढ़ तक बढ़िआँसँ इज्जत मर्यादासँ रहै। नहि यदि कोनो ककरो एक्सीडेंट या कोनो समय पर यदि कोई मरियो जाइ छलैया मरद मानुख, तऽ जनी मसोमात के जिंदगी सारा जिंदगी काटि दै छलैया। आ अखनी के जमाना है 17 बाजी लड़का के देखतौ, 17 बाजी लड़की के चला कऽ फिरा कऽ घुरा कऽ देखतौ, आ तैयो जे है से देखै छियै जखने जे बियाह दान भेल तो ओ रिश्ता मजबूत नहि होइ गई गई। आइ काल्हि जे देखै छियै ओहि रील्ससँ गदया गई धिकार है, आय वायरल होबा के चलते दीदी। हेलो, हाँ शांत रहू। वायरल होबा के चलते देखै छियै गदया धिया पुता तऽ धिया पुता, बुढ़िया बुढ़िया सबके देखै छियै एकदम से एना का देह देखबै है, एना करै है, एना करै है। कथी गै दीदी गै बड़े, हाँ रखने रहो। हाँ देखियौ वायरल होबा के चलते जे कनिका कनिका ला अहाँ सब जे अपन इज्जत अपने बेचबै तऽ धिया पुता कथी सीखत? आँय धिया पुता के सिखाबऽ के लागी हमरा यहाँ के संस्कार में रहऽ पड़त। नहीं देखियौ बेटा बेटी के लोग, बेटा बेटी के लोग ओते दुख काटि कऽ पढ़बै है, कहिए दरभंगा जो बेटा, मधुबनी जो, मधुबनी जो, नीमन से पढ़, बेटी के पढ़बै है। हेलो, हाँ आ देखियौ ओते पढ़ेला के बादो में तू सब जे प्यार करै छी बेटा बेटी के से बिसरि जतौ। आ रील्स पर जे देखबीही छौड़ा सब रहै तकैत बाट जे कखनी फोटो कोन लड़की के यौ, जखने फोटो देखतौ तऽ लड़का सब कहतौ हाय स्वीट हार्ट, ले ना रे बौआ तोरे समझाबै छियौ ध्यानसँ सुन ना। हाय स्वीट हार्ट कहै है तऽ कते लड़की मतार बाप के बिसरि कऽ उड़ि जाइ। हम तऽ कहबै कनि हल्ला शान्त करू, हल्ला शान्त करू। हाँ देखियौ से बात है तऽ ओहि बेटी सबके, हेलो, ओहि बेटी सबके कहै छियै गे बौआ साहब गे एहन गलती नहि करै जाइ छौ जे मतार बाप के पगड़ी गिरै हो, इज्जत बुरै हो। आइ जे कोनो गलती नाइन टा के भऽ जेतौ ने बुझलाही तऽ मतार बाप जिंदगी भरि तक मूरिन उठाबऽ के होश नहीं रहते ओकरा। सबको बैठा दीजिए, सबको दिक्कत हो रहा है। अच्छा गे दीदी आब कह जे आब हम एहिठमन बैठियौ कि काम करियौ से कह। सब गोरा बैठ जो, हम ऊपरी जाइ छियौ बैठ। हेलो, सब गोरा बैठ जाओ, जते छली तते बैठ जाओ। हाँ आ नहीं जे बैठबे बैठ जाओ, तऽ हम बैठ जाओ। जाइ छियौ कोनिया घर ने बैठल। सब गोरा जहिना बैसल छली तहिना बैठ जाओ। हम आग्रह करै छी सब गोरा बैठ जाओ तऽ जते बैसल छली बैठ तते। जाओ, बैठ जाओ, जमे गोरा बैठ जाओ। सब गोरा बैठ जाओ, जते छली बैस तते। जाओ, बैस जाओ, अपन अपन स्थान पर बैठ जाओ, जहिना बैसल छली तहिना। हाँ चलो हाथ मेला देखियो हमर देव के चिन्ह लियो, अखने घर वाली देखत चूरि देत बढ़िया से। हाँ प्रणाम करै छी अपने सबके। हाँ वीडियो सब देखै छी तऽ ई आग्रह है हमरा सबके जे यही यहाँ सब अहिना जे है से प्यार दुलार सब दैत रहू। हाँ चलो ओहि बेटा बेटी के गोर लागि कऽ कहै छै ये बौआ ये बौआ एहन गलती अहाँ सब नहीं करू जाहिके कारण मतार बाप के मूड़ी नीचा होबऽ पड़े। बैठ रहना दीदी, कैला ठार छै थोड़बे लाई मुरही भेटै, बैठ। हाँ हाँ तब ओकरा सबके हम कलकतिया वाली जनकपुर से चलि कऽ अंधरा ठारी के नाम छलियै सुनने, आ अबिते अबिते की कहियो मन उबिया गेल। जनकपुर से चलि कऽ हम कलकतिया वाली एलियै, ओहन ओहन बेटा बेटी जकरा सबके दिमाग घूमैया ई स्वीटे हट पर निकलि जाइ छी गाँवसँ। कहियै गाँव दूर रहै है आ आदमी एके रंगके रहै है। हमरो गाँवमे देखै छियै लड़की सबके कनिका पढ़ा की देलकै, बाप माताके टेरबे नहि करै है, भागि जाइ है। तहिना सब गाँवमे होइत होते तऽ ओहि बेटीके कल जोड़ि कऽ कहै छियै रे गे बौआ साहब एहन करम नहि कर, तोरा सबके लागी गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही, गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही। सोचल सपना त माटी में मिला देलही, सोचल सपना सब माटी में मिला देलही। के बेटी माई के इज्जत बुरा देलही, के बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही। हम कहै छियै बेटी सबके तों कहले हमरा देख कऽ सीटी मारै छ कह। हाँ देखियौ अहाँ सब सोचैत होबै कथी जे भागि गेलियै मतार बाप के ढौआ बचल। ई सोच खराब है। जे बाप मतार जन्म देने है से भीखो मांगि कऽ समाज बड़ी टा के है। केना सुनलियै या कथी नाम तऽ नहीं याद रहल है, जब धिया पुता नहीं रहे तऽ राम मंदिर में जमीन देलखिन पूरा। तहिना तहिना कहब यहाँ सबके जे मतार बाप लग में नहीं हो ढौआ रहते तऽ भीखे मांगि कऽ होतै, यहाँ के कन्यादान करबे करतै। अपने तऽ चलि जाइ छियै मतार बाप के सोचै छियै की बीतै है से। खाना पीना छोड़ि देलकौ बेटी तोहरा बाप के, दुलार में की कमी केलकौ केलही तू पाप गे। खाना पीना छोड़ देलकौ बेटी तोहरा बाप गे, दुलार में की कमी केलकौ केलही तू पाप गे। गाँव समाज में नाका कटा देलही, गाँव समाज में ई जाता बुरा देलही। के बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही, के बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही। बुझलियै एहन करब नहि करब हमरा सबके देखिए तै जमाना में जे बियाह दान भेल अखनी तक बड़ बढ़िया छी। गाँव समाज केहन होइए जे जमे गोरा जानै जाइ छी। आय कहै है कथी हम तऽ ससुराल से पहिले नन्हे नन्हे टाटा में बियाह दान हो। बियाह जे भेल दीदी तऽ ससुरा अयली रसली बसली खैली पीली मोटा कऽ सिलौट सनके भऽ गेली 5 हाथ सारा दुआ के हमर मर्दबा गई हमारा घर वाला है ठेहुना से आगा बढ़बे नहीं केली। के जान गेलिए कथी भऽ गेलै, कोनो गाछ नहि बोंगरिया जाइ है, दाढ़ी माछ पाकऽ लगलै, केश उड़ऽ लगलै आ बढ़ाइ नहि कम भेल। ओतबे के ओतबे। तैयो हम अपन कहलियै नहि, बाप मतार जकरा साथे हमरा संग लगैले ओकरे संगे रह, कहुना दिन कट। आब देखी 2 बरिस भेल बियाह के, हमरा देहने धिया पोता रहो, हमर बुढ़बा कहे कथी ओकरा सब गाँव में दुलार से कहे हगना। हाँ तो कहे कहते क्या कलकतिया वाली, भरि गाँव के लोग कहे हगना, अपने यहाँ है या बहु वहन है। तोरा जे बेटा होतो तो पूरे समाज तोरा बड़ मानतो। पहले बेटा बेटी में बड़ भेदभाव हो, अखन तो हो। हाँ हम कहले आया अपना हाथ के बात है, कहलकै नहीं होबे चाही, नहीं तो तेज के चलि जेबो। गई दीदी गई कथी कहै छै, छठि परमेश्वरी के ने कबूलली, काली जी के ने खोइछ भरली। कहे करम हमारा लिखा विधाता, मिटाने वाला कोई नहीं भैया। वही साले बेटी जे भेलो हमरा, हम तऽ तकिते रहि गेलियै कतऽ चलि गेलै मर्दाबा, कतऽ ने कतऽ जाकऽ बौर गेलै। हाँ आब कथी कहै छै, कहे जे सीत छूने है, पहले कहलियो पहले जमाना के बियाह है। तऽ कहुना का अखनी 18-19 साल हमरा बेटी के भेल, जवान भऽ गेल। लेकिन कोनो मौगी मर्दाबा बाज जे कलकतिया वाली बेटी के देखलिया ओहि रोड पर बौआ, नहीं जे है कहबै से है हमार बेटी करते। मतार के ओतेक होबा चाही। आइ काल्हि जे देखै छी बेटी बिगड़ि जाइ है, बेटा बिगड़ि जाइ, कैला जमे गलती मतार के कहबी ही क्या ना आगे कहे मरद उपजाबे धान तब मौगी लछुमान। यदि मरद देश कोष नहीं कमाइला जतौ तऽ केना के घर में गुजर चलतौ। तऽ घर में जब रहबी तऽ बाल बच्चा के देख के ओकरा पेट के बात लिअ के समझाबऽ के काम तऽ तोहर सबके हौ ना। हमरा तऽ कोनो घरवाला नहि ढौआ कमा कऽ दैया, तैयो हम अपनो कमाइ छी आ बेटी के पोसै छी। एके गो खाली दुश्मन दीदी हमर जे जेठकी दियादनी है, गैहा कहा की के डाइन। हाँ गदैया दुर्गा पूजा ने देखै छलियै गाछ वृक्ष हौंकै छलै। हम कहबै कथी बेटी सब तर जेबे जो, लेकिन काकी घरे नहीं जइहे, नहीं जइहे। हाँ हाँ एगो चीज एगो बात कहै छी कमिटी जी से, एक आदमी ओहि पाछा में चलि जाओ, एतनी टाटा बच्चा सब कहने धिया पुता बानर फरक नहीं हुई। सियान सियान आदमी ग्रीन रूम में हुलकी मार मार के फोटो खींचे है। रे बेटा साहब रे या ना हमरा फोटो खींच ना, खींचा वाला आयल छै ओहि साइड या ना कैला ओहि साइड हुलकी मारै छै। रे बउआ रे बाबू साहब रे, रे धिया पुता बदमाशी करे है, कहता अखनी बाप माय देखतो तऽ कथी कहते हमर बेटा एहन बकलेल भऽ गेल। ई ऑर्केस्ट्रा कार्यक्रम न है। हाँ देखी दीदी पहले के जमाना जकाँ अखनी धिया पुता ओहिना करे है। कथी कहै छै, एगो बेटी है टेंशन से कपार फूटैया, जिद जे बान्हि लेतौ तऽ छोड़तौ। हाँ हम कहै छियै पहले जमाना में जे अपना सबके गाँव में अबै छलैया कोनो बेटी पुतोह तऽ खीर पूरी सनेस लऽ कऽ कोनो बेन तिहार जेतै है तऽ धिया पुताके पहिले हमसब लब दबर नहि खाइ दै छी। हाँ आ सबके कहि दै छियै, हमर सबके साउस कथी करै छलैया, ओहि खीर पूरी के सुंघ कऽ अपने पहिले खाइ छलैया, फेकै छलैया आ तब धिया पुताके देल। ओहिना जे कहबै बेटी के से करतै। आ देखी ना गेल है कहता कहाँ कहलकै हम साँझ दऽ कऽ अबै छी काली माई के नहीं अलैया। देखली हमरा बेटी के गाय कहता अरे अभी अलग अरे नेरिसन के छै हमर बेटी के, कहता देखले गा कहता गेले रसीली गाय रसीली गए गए कतऽ चलि जाइ है, हमरा दिमाग खराब कऽ दैया, राति भऽ गेलै बेसी। गे बउआ हाँ माय गा कतऽ सब मेमियेले बकरी बच्चा जकाँ गैया तोरा पछा में। आगे गे धिया पुता छै, लाख बाजी समझा दै छौ, साँझ पड़िते जर जरन धिया पुता चलि अबै, कतऽ उड़ि मारै छै तो। हाँ त सबेरे चल एलू नहीं। कखनी एलै सबेरे, घड़ी के टाइम देखता पढ़ै नहि हो पा मोर खहबी कहीं के एते राति में तो कतऽ छलियै रहि गेल गे? हाँ बचला ना, हमर बात तो सुने छै है नी। कतऽ कतऽ रहि गेलै? जब सबेरे एलै तऽ लेट केना लागि गेल घर आबऽ में? गई माय हम नहीं काकी घरे चलियो गेल। ले देखिए सात बढ़ना लऽ कऽ धोसियाही के झोंटि दे। आइया लाख बाजी मनबै छियै, लोक मालो जाल के कहैए अर्रा ले ले मुनमुन तऽ चलि अबै, आ तो ओहो से खत्म भऽ गेलै ग। ग काकी घर तो कैला गेलै, काकी के डाइन हो काकी। ते, काकी भाग हमरा बड मानै है। हैं, डनिया ही दोसर धिया पुता के मानबे करी। कथी हाथ न गई? आय कथी हो देखिए? नहीं कुछो। आ देख हमरा नौटंकी नहीं सीखा, ई अपने हम डरामा बाज छी ला या निधार। काकी घरे गेल छलू नहीं त काकी हमरा चाव चाव कीन देलकिया। देखी गे कहियो बाप जिंदगी चाव चाव नहीं देखनी, केहन लबरी भऽ गेलै गे, केना खा लेली जिबलहिया। ला यानी नजर उतारि दै छियै। कैला? दनिया ही नजर लगा देने होते ना। आय गई माय, ओई में केना कोई नजर लगा देती गई? कैला है सोना है वो? नहीं ई त पन्निक में पाइक भेली नहीं। पानी में पाइक है तो नजर नहीं लगता है। आज्ञा दीदी तो ही सब कहता हड्डियो तो मांस ने पाइक भेल रहे है, तब केना डनिया ही बेट खाउ कि आर हड्डी ने घाव कऽ दै गई। ले गई माय हमरा जा। याद चलि लाओ। एकरा नहीं है बूझल की कहियो दीदी गा, एगो एकलौती बेटी है, एकरे में प्राण है हम, कुछो जब भऽ जेतै तऽ हम की करबै? आँय परसू खुमा भैया हमरा बेटी के बोखार लागि गेल, हमरा किछु नहि फुराय गेल, देख के की करू की करू, पट दबर थर्मामीटर लेलियै, अपने कख्तर ने धऽ कऽ ठाढ़ भऽ गेली। हाँ हाँ आ से एकरा यकीन नहि। हाँ याद चलि ली नहीं। कथी याद आयल? ए, केना छलू हमरा ओहि दिना पेट झरल। दौड़ गए पतित खा पर, देखिए वो अपन दुख याद है आ एकरा पेट झरलै तऽ 4 दिना खिचड़ी खेली, 4 दिना से बिसरि गेली। उहो याद है माय। लबरी कहीं के देखी दीदी, कतौ से जे बेन तिहार कोई आदमी देतौ सिखबै छियै याद करी हे, धिया पुता के पट दबर नहीं धऽ दिए, कखन ककर नजर केहन होतै। तऽ जे घर के बुजुर्ग आदमी छै या